बाजार में भेटयवला 10 टकाक डायपर लीक नहि होइत अछि, लेकिन हमरा देश में करोड़ों युवाक भविष्यक फैसला करयवला परीक्षाक पेपर लीक भऽ जाइत अछि। प्रसिद्ध शिक्षक खान सरक ई व्यंग आइ काल्हि भले ही सोशल मीडिया पर हंसी ठट्ठाक संग शेयर कयल जा रहल हो, मुदा एहि बातक पाछू नुकायल दर्द आ कटु सत्य कोनो संवेदनशील मनुख के झकझोरि देबाक लेल, वस्तुतः तोड़ि देबाक लेल काफी छै। ई डायपर वाला बात मात्र एकटा हास्य नहि छै, बल्कि हमर अहाँक सिस्टमक मुंह पर ओ जोरगर चमेटा छै जाहिसँ हमरा लोकनि चाहियो कऽ मुंह नहि फेर सकै छी। असल में अपन देश एखन आईपीएल में ओझरायल अछि। दू तरहक आईपीएल चलि रहल अइ अपना देश में, आ से मोटा मोटी सब बर्ख ई दुनू आईपीएल एक दोसराक संग पुरैत आबि रहल अछि। आब अहाँ कहब जे एकटा आईपीएल तऽ बुझलहुँ, इंडियन प्रीमियर लीग, जाहिमे करोड़ों टकाक दांव लगैत अछि, ग्लैमर होइत अछि आ लोक मनोरंजन के लेल टीवी, लैपटॉप, टैब, एतऽ धरि कि मोबाइलक स्क्रीन धरि पर आँखि पथने रहैत अछि। मुदा दोसर आईपीएल कोन? तऽ सुनू, दोसर आईपीएल भेल इंडियन पेपर लीक, जतऽ एकटा मध्यम वर्गीय छात्रक सपनाक सट्टा लगैत अछि, जतऽ व्यवस्थाक भ्रष्टाचार ग्लैमर बनि कऽ चमकैत अछि आ जतऽ लाखों छात्र अपन मेहनत के डिजिटल स्क्रीन पर लीक होइत देख बौक भऽ जाइत अछि। हमरा लोकनि जनै छी जे क्रिकेट वाला आईपीएल में खिलाड़ी अपन प्रतिभा सँ मैच जीतैत अछि, मुदा ई पेपर लीक वाला आईपीएलक खिलाड़ी अदृश्य अछि। एहिठाम पीच परीक्षा केंद्र अछि, गेंदबाज शिक्षा माफिया आ बल्लेबाज ओ बेईमान लोक जे नोटक गड्डी देखा कऽ मेरिटक बाउंड्री पार करैत आयल अछि। आ एम्पायर, एम्पायर माने सिस्टम, ओ सिस्टम जकरा ममरखा धेने छै, जकरा पिपनी पर निंद सवार छै, जकर आँखि नहि खुलि रहलैए। सोचियौ ने, एकटा छात्र जे दू दू साल धरि एकटा रूम में बंद भऽ कऽ नेट, नीट वा आन आन तरहक परीक्षाक तैयारी करैत अछि, क्रिकेटक भाषा में अपन जीवनक सबसँ महत्वपूर्ण समय नेट प्रैक्टिस करैत खेप दैत अछि, तकर दुर्भाग्य देखियौ जे फाइनल मैच खेलबाक लेल मैदान में उतरिते ओकरा पता चलै छै जे मैच तऽ टॉस सँ पहिनेहे फिक्स भऽ चुकल छल। से तखन एहना सन समय में खान सरक वएह डायपर वाला उदाहरण फेर सँ मोन पड़ैत अछि जे अपन जवाबदेहीक बात करैत अछि। असल में एकटा डायपर बनेनिहार कंपनी के पता छै जे ओकर उत्पाद लीक भेल तऽ मार्केट में ओकर साख खत्म भऽ जायत, इज्जत के बट्टा लागि जायत। मुदा की हमरा देशक परीक्षा बोर्ड आ टेस्टिंग एजेंसी सबके अपन साखक चिंता नहि छै? सोचब ने एक बेर, एक बेर सोचब ने, जखन मात्र किछु पाइ लऽ कऽ कोनो महत्वपूर्ण परीक्षाक पेपर व्हाट्सएप पर फॉरवर्ड कयल जाइ छै तऽ की ओ मात्र एकटा पीडीएफ फाइल होइत अछि? आ कि ओहि लाखों माय बापक विश्वासक हत्या होइत अछि जे अपन मनोरथ गिरवी राखि, अपन पेट काटि, अपन बच्चा के पढ़बाक लेल परदेश पठबैत अछि? सोचब ने, अपना देश में ही सिस्टमक तकनीक कतेक कमजोर छै जे हैकर्स वा ई कही जे सॉल्वर गैंगक आगू ठेहुन रोपि दैत अछि। मुदा आश्चर्य तखन लगैत अछि जखन यह सिस्टम शांतिपूर्ण प्रदर्शन कऽ रहल छात्र सब पर अक्सर हाँ लाठी भाँजि कऽ अपन बरुआरी देखेबाक ढोंग करैत अछि। से जँ ई सिस्टम चाहैत अछि जे देशक भविष्य क्लीन बोल्ड नहि हो तऽ ई पेपर लीक वाला आईपीएलक खेल बेल सदित के लेल बंद करऽ पड़त, आ से मात्र जांच समिति बैसाबऽ आ इंटरनेट बंद केलासँ नहि हेतै। एहि लेल ईमानदारी पूर्वक किछु कठोर आ क्रांतिकारी बदलावक आवश्यकता छै। आवश्यकता छै जे ब्लॉकचेन आ एनक्रिप्टेड डिजिटल प्रश्न पत्रक उपयोग कयल जाय जे परीक्षा शुरू होबऽसँ किछु मिनट पहिने अनलॉक होय। जाहि तरहे आतंकवादक खिलाफ जीरो टॉलरेंस नीति अछि, ओहिना पेपर लीक केनिहार पर आर्थिक आतंकवादक मुकदमा चलय। एहन मामला सभक निपटारा फास्ट ट्रैक अदालत में हो, तखने जाकर छात्र हित वा ई कही जे देश हित में व्यवस्था बनि सकत। कारण शिक्षा आ रोजगारक क्षेत्र में लीक वाला खेल वस्तुतः देशक शोणित में जहर घोरि रहल अछि। हमरा सबके सोचऽ पड़त जे जँ 10 टकाक डायपर अपन मर्यादा बचा सकैत अछि, अरबों टकाक बजट रखनिहार हमर सरकार आ ई एजेंसी सब एकटा प्रश्न पत्रक गोपनीयता किया नहि बचा सकैया? एहिमे कनियो संदेह नहि जे हमरा देशक भविष्य के एकटा एहन पिच चाही जतऽ टॉस सँ पहिने मैच फिक्स नहि हो, बल्कि ओहि पिच पर मात्र मेहनत आ काबिलियत के सिक्का चलय। आ से जँ नहि भऽ सकल तऽ मोन राखब, जाहि देशक युवा हताश आ निराश भेल डगआउट में बैसल बैसल अपन बैटिंगक प्रतीक्षा में बुढ़ा जाइत अछि, ओ देश कहियो विश्व विजेता नहि बनि सकैया। जय हिंद।